गे कतऽ गेला फूलो फूलो? कथी बाजै छियै? घर ने बैठल छै, देखी कते बड़का भारी बात भेलैया, पूरा टोलबैया के बुझल है आ तो छै यही। कथी भेलै? देखी अथी मनसा नहीं है? हाँ। मनसा के ससुरा से कोई छलैया फोन कयने, कहाँ ने ओकर घर के लोक सब कहै है जे केहन जरल भाई है, केहन जरल भौजाई है, जे एगो सने सवारी ने लऽ कऽ अबियो, कहाँ ने दूसै छलै, ओला ठोला मारै छलैया। तऽ हमरा कहलकै टोल भैया ओने ओकर से काकी कहलकै कैला ने जाइ छियै बहिन घर। हमरा भी विचार भेलैया जे मनसा के घरे जाय आ तो कनिका मिठाई के लऽ ढौआ दे, मिठाई तिठाई लऽ कऽ जाइ छियै, जरल मुँह है ओकरा घरबैया के झाँपि दै छियै। अहाँके विचार है ने से सुनू। हाँ। ने हमहूँ कहली कथी? हाँ। अहाँके विचार के हाँ। अचार डालू। गे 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 हरा शंखुनी कह के वना कला मारै हे, देखी ता, देखी ता। हे। आय। कह के कहिने, आय, बहिन बहिन कमा के धऽ गेल कि जमाई कमा के धऽ गेल? हाँ, तो वही ना करत रह वो, देख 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 ता, एकरा की कहल के गे, एकरा की कहल के गे, देख। से भी कैला गे? बजर गिरो हाथ ने, हाथ ने बजर गिरो, मुंह ने घाव भजा, मुंह ने घाव। चुप चुप, चुप रह, चुप रह। बहिन के अगर सन्यास लाके बड़का भारी सेहनता। कैला ने जेबी? कैला? कैला ने जेबी? कैला जेबी? आ मार दे, काट दे, मरबे तो मरबे, ई अपन बात कह के छोड़बे, ओना नहि छै हम रहऽ वाला। ई अपना नहिरा जाइत तऽ एते एते पूरी पका कऽ, एते एते सनेसबारी लऽ कऽ, आ हमर बहिन के घर है, ओकर तोरा बाप जकाँ जरल नहि है। हम ने बहिन के याद करै छी, हम लऽ कऽ जेबै मिठाई तऽ जेबै, ओते दिना से सकबा लगौली, आ नहि यदि देले तऽ वा ले हम फांसी लगा कऽ ने मरि गेली तऽ फेर हमर नाम ने, नाम ने। मर ना। मर जइया। मर जो, मर जो। मर जइबौ हम। सारी है विधवा बन कर रहो। विधवा बन कर रहबे। मर। टोलबैया के हौ, टोलबैया देखला। हाँ, देखलो। जीव तेरे हमरा मारैया। या, देखो, हमर साय फांसी लगा के मरैया। जीव मनसा के लागी। जीव तेरे हमरा मारैया, देखिया हम मर जबै तऽ ये धोती के घर में नहीं रह दे। या कनी घर में चाटा नहीं रह बांस दे। काट दू, हम घर अपन में नहीं। साय के कनी कंधा पर ल जा। हां, घूम आ घूम केना घूम। कऽ लगतै? घूम, गै घूम, दूर जो घूम, वो घूम। लगबो नहीं हाँ। अबैया। ला टेबुल निकाल कऽ, टेबुल निकाल कऽ, हम मरबो तऽ मरबो, हम नहीं रहबो। एगो मिठाई के लागे हमरा बहन के मनुआ जरि गेल। सुने जा जो टोलबैया ले, सब आ, अपना सुन। नहिरा जाय हो भैया कटी सुन या ना। तऽ या रुक ले, ना, टेबुल ले, ले, कटी। ले, मर ना। या तऽ या तऽ खजुरिया पुरुकिया लऽ कऽ आ हमरा बहन के नहीं दैया, हम चल ना, फांसी ले, चल लगाबै ना, छी। लगो, लगो। हम फांसी लगाबै छी। ये! आ देखै जाइ जो। कनी हमरा उजर का ब्लाउज सिया देब, मसोमात पर कनी डिजाइन वाला हम अथी ब्लाउज पहिरब। देखियौ, देखै जाइ जो गौआ समाज, ई अपना मतार के दै है दऽ लऽ कऽ हमर घर से पूरे कमाय, आ हमरा बहिन के लागी एगो सने सियन दे तऽ भैया कटी के मर पाछू देने है। मर ना, ककर इंतजार करी? या या गर्दैन न बहिनीले, मरै छियै ना। हाँ त मर ना। मरै छियै हाँ, ना। मर ना। हाँ। मर ना। मरबै ना। टोटी हाँ। वाला नाटक करे, नाटक खोल। नाटक कैला खोलू? वाह, सब छोके कर। कैला खोलू? कैला खोलू? मर जा। मर जा। छोड़ दे। मार दियो, मार दियो। चल, मर छोड़ जा, दे, छोड़। छोड़ दे, छोड़। छोड़ दे, हम अपन मरब। ये अपने टाइम तकै छियै, साँझ पड़तै तब धाब तबर से भरि गाँवमे डिगडिगिया पीट दै छियै। या हम मरऽ वाला छियै, अबै जा जो जमिया गोरा साँझ होबै तऽ मरबी। साँझ के पहिला कैला तकबै, बेसी बेइज्जती नहीं कर, खोल। कैला तो आनबी? हाँ, आनबे, आनबे। शपथ खो हमर। तोहर शपथ। ले ये तऽ कते जोर से छलै बन्हा गेल। हाँ, ध्यान ला, से लटक नहीं जाओ कहूँ। ला ढौआ ला। से तो ढौआ हम ला जी। बुझै छी कि हम मरती तऽ नहीं, नाटक कर छी, सात मौगी के एक मौगी ठहरली ना। देखियो तो नहीं बेसी हमरा महटर बन, आन दिना बनले बनले, यखनी बहिन वाला बात है। अच्छा ठीक है, सुनो, सनेसे बारी चाहिए ना? हाँ। तो हम ढौआ नहीं देब, हम सनेसे देब, अहाँ जाकर फटदानी दऽ देब बहिन। आ, या तऽ तो सनेस आनि देबी, हम गाड़ी घोड़ा नहि गोरे गोरे जेबी गए। से हम फुरायब ना, कथी से जायब? होते जो लागा। बहिन नहीं, बहिन ओते जायब ना तऽ बहिन के ससुर के कभी एकटा बैक दियला, बैक में उड़ उड़ के है तो जो जल्दी से लग लऽ के छै सनेस गई तऽ या आगे हमर नाटक सफल भऽ गेलै। जाइ छियै छौरीके एगो ठकुआ लागी, एगो भुसबा लागी, केहन केहन पबनी बीत जाइ है, एगो दमछी नहि पठबै है। जाइ छियै मनसाके देबै आ भरि नहि कनबै। आब ओ गौआँ जे हमरा कहने है, समाद पठेलकै जे लुत्ती लागि गेलै, तऽ ओकरा टोलबैयामे डंका पीट कऽ नहि हम कहलियै देखियौ सनेस लऽ कऽ एलियै आ सनेस हम देबै। बेसी बहिन के घर में मिठाई लऽ जाय के सेहनता है ना, आ तेहन का मिठाई लऽ जाइ छी, तेहन का खाइते खाइते मन भरि जेतै। सरधनिया सब। कि हाय हो रामा बहिनी के मिला जय बाई I हम सने सलकना कि बहिनी खुशा होतै हमरो कहतै बड़ निमन भैया हो। आबि गेलै। आ हा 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 कहे बाप जिंदगी में कहियो मिठाई नहीं देखने तेहन करे। आइ गे, कथी है ने? मिठाई है, तेहन मिठाई है, तेहन मिठाई है, अहाँ के बहिन देखते ना त दिल गार्डन गार्डन भ जाय। गदा रखन पैकिंग बड़ निमन हो ले एना। जाओ ना, जल्दी जाओ। त कथी से जइया? गोरे गोरे गई माय गे गेलियो। जा छियै रिक्शा पकड़ि लेबै आ बहिन के जेबै भेंट करऽ ला। एकरा पैकिंग ओतै खोलबै। जेना पैकिंग खोलबे ना त पूरा ब्रह्मांड से दर्शन भ जेतौ तोरा तोहर बहिनो के। टाटी वाला हमरा से पंगा ले। के बेटी आइ तोहर नहीं मामा अभी ह मिठाई लऽ कऽ तब खइहे खूब सा। मामा आबै है? हाँ, तोरा तऽ बकने बकने हम थकि जाइ छी, बैस ना। आइ के मोन सँ भौजी बड मिठाई खुश खाइ, नजर आबै छियै, मताइ कथी जे। भेल यऽ? कथी होतै, अहाँ जन ताना मारे वाली तऽ कोई नहीं है। कहै छलियै हमरा नहिरा से तऽ कुछो नहीं अबै हब, आइ हमर भाई अबै है मिठाई लऽ कऽ। मिठाई लऽ कऽ? हाँ। बहुते दिन पर सुनलियै से मिठाई लऽ के आबी। तऽ यहाँ के कोला झरकी पड़े आब। एना करब, आइ तऽ नहि लऽ के तऽ हमरा प्लेट में कऽ के देब, हम सभे अड़ोसिया पड़ोसिया के बांटि देबै। बड कहै छली बोलू नहीं अबै ही के तोरा भौजी के तीन नहिरा से कथू। हाँ होतै। आबि गेलियै, देखलियै धरफड़ाइ लए कहला रिक्शा पकड़ू, कहला कथी पकड़ू, हबार हबार अपन चलिते चलि एलियै। बोरा दुखैतै ना केना है? हे ठीक है हे। बड़े देखै छियै लम्बा भऽ गेला है। आ तोरा बड़ देखै छियै ओढ़नी नया नया चेंज केने जाइ छ। दुर्गा कोन ढंग के आदमी छै। आइ हो 5 साल पहिले ओतबे टा के रह, अखनो ओतबे टा के छ। की बात, बढ़ के प्लान नहीं है? एकटा बात कहिया? कथी? 5 साल के बाद हमहूँ देखै छियै ने। हाँ। ओढ़नी में ओहने के ओहने लगै छ। केहन लगै छियै? मरे देब हम। हाँ, हमरा कोई गाँव ने कोई चौक कहबे न करिए, हमरा चौक कहे जो निकल से। ए ओइ तोर पे कथु कहै छलियै चल कते मिठाई खेबे, बड़े तोरा गाँव से अपमान हमरा गाँव तक ठेक ए गेल। तार बेसी नहीं बाज आवे त मुंह में रस्सी कोच के मार देब। चल चल घर चल, देखबै छियै ई अपना दीदी घर के लागे कते बड़का मिठाई लऽ कऽ एलियै। काय हो देख देख जा तोरा सने बतियाइ छी। ए देख जा जो बर कहै छलियै जे मनसा के नहिरा से नहीं आबै है, देखी कते बड़का मिठाई एलै। अरे सार लडुआ है बाक जो छोड़। की बात? ओना कैला करै छ? आय हो? आँय? तोहर ई चीज नहीं छुटलो? कथी कथी है ई सब गोरनी देब? हे बजरे गिरा देब जा नहीं अपना बहिन के ओढ़नी दिया है। सार मोगिया हमरा गाय बैठते। एकटा बात कह ल, सुन ना। कथी है? बहिन ने ह कुमार? बहिन हाँ हाँ। त करा दा न बियाह हमर। बियाह करबा? हाँ। हाँ। ओहि के लागी बियाह के विध में हरदी चूना पीस के राखऽ पड़तो। ए सारी रे बहु के केस लटकल होय मेरा। आय दू सार जो टोटी वाला कोही के तोहर छुछो नर आदत नहीं गेल। ए, हाँ? जीजा तब हमर जो भगबरनी हम जीजा के। एगो बहिन के बियाह देगा में केनी छे। हाँ। दोसरो के कोन न दही हौ त कैला? हमरा जोरे कैला मुँह ने कान बीच ने दोकान। तो सार सोहदरा जीजा भ जेबौ। भाग जाओ ने चल न खरकटल छलै, चल कते मिठाई खेबे के पूरी एहिमे कथी हौ? आ छोड़वन देखिबै देखि कथी? क्या? एकरा की कहल के गए, हम अपना बहिन के लागियो ने तो तोरा कैला दिया है जबा कोनी। है चलेगा घर ही। घर ही बे? हां चल साग दे। गे मनसा बुआ देवा चलि के माय गे भैया गोर लगै छियै। खुश रह खुश रह। देख हमर भगिनी कते टा के भ गेलै गए, बड़ी बढ़लौ आ बेटी, लेकिन ले धर मिठाई भौजी। पर छलौ। और की हाल चाल? सब चीज बढ़िया है, बड़ बढ़िया। पहले मिठाई खोलू। बहुते मिठाई बुझाइ ना भैया। हम प्लेट लऽ के अबै छी। सुन ना सुन ना, कहै छियै ई गानी वाला के मिठाई कहियो बाप जलम नहीं खैने, एकरा सबके सनेस दऽ दही। आ के छलौ आ कहैत कोन बेट खौकी के धिया पुता छलौ आ कहै जे तोरा नहिरा से कुछो नहीं अबै, कनि कह। हम ही सब कहै छलिया। तो सब खा, खूब निमन से खा, बउआ जिंदगी नहीं हन मिठाई देखने हेबा। भगिनी एतना के अहाँके भऽ गेल, देखला फर्स्ट बहुत टाइम दिन छल लगल। भऽ गेल तऽ हम कहलियै जे कहिया अबै, ताहि दुआरे हम ई सब कहै छलियै हम दूर सब। जाओ, एकर चाल ने सुधार ले गई, हमरा अखनो लाइन मार रही, दूर जाओ, हमरा घर वाली है धिया पुता ए है। सर तू ओकरा देखा सीखी कर छै रे मुंह में दे फट मंगमे तो बनबे। है देखियौ तऽ भगिनी कते सुन्दर है अहाँके। या भगिनी या बैठ। लो हम सब कोई के मिठाई the they. हां जल्दी जल्दी सबसे पहिले प्लेट में धरू भौजी। गे गे हमर भगिनी ई सार लडुआ एते महग मिठाई ले के लियो। हां त लेबै नै मिठाई कहने नै लबै छे बात करै छै। हमरा हमरा दू ना एकटा हमरा दू ना हमरा रुकू न त एकेटा दऽ दू ना। बुझाई भौजी हमरा बड़े मान नहीं हां भौजी भौजी मानल कौआ हमरा दलका ढौआ हम अपना पसीन से कीन लिया। आय हो आहे रौबा क्या दैया ई कोन मिठाई है? ई मिठाई हमरा कलंक तो भौजी लो आई खाओ कपाल हम नहीं खेबे। आयो। तो खा ले। खाछ मोन मिठाई हमने जानै छी कौन वैरायटी की मिठाई हो? हैं आय हो कौन वैरायटी की मिठाई? अरे भाग जा भाग जा। की करबै लाग हमरा नहीं आबे छलो त नहीं एता ल के भर गांव ने बुराई करवा देलकैया। हां अथी बारे ई सार के भीतर से गांव में घुसला ना मिठाई के डिब्बा लेना भर गांव डांस करते करते मिठाई लके लिए बहिन गांव के अपने करे छले सार के जुरे तब ना आय बहु 1 किलो आलू अन्य होता तो 1 महीना खाई हेबे आ मिठाई आन से बहिन ला। ओना नहीं करियो से कह दै छी मारियो नहीं हमरा। तो अगरबत्ती लगा पूजा करिए अहाँ घर से कहाँ कुछ जुरे हवा ए केला मारी छी ओकरा सही में त कहया ठीक है कहि नहीं मारी भिखमंगा खानदान के छी यहाँ सब बुझलिए। ए अठी बा बेसी बजू नहीं त अठी में छिटका देबे के फाइट में भाग रहे तेज हमरा गाम बियाह भ गेल आ एहन भैया पकड़ा गेल अहाँ के। आ देखी छी मिठाई दे के ला। हे कथि कहने छी अहाँ? या गे सावधारी भाग जा वानी खा ला मिठाई। हम सोचलिए जे हमरा बहिन के लागी एकरा आत्मा कैला खुललै कैला खुललै। रुका नोर पूछ दे। आइए भाग भाग जा टोटी वाला कोई के देख ले देख ले केना केना करे मिठाई चल। ए जना हम मजाक करे तो सब चिंता नहीं कर तो सब यहीं रह जा छिया धिपले धिपले हेर देबै मौगी के। आ यखने ढौआ ने लेल त फेर हम एक बाप के बेटा न आ देखिए केना ने मिठाई हम आब घोड़ा पर लादि कऽ हम लाबै एते टा के एते भार लऽ कऽ अबै आ तो देखिए घोड़ा पर मिठाई लादि के देबा गुड़ कहिया देबा बीबी रे रे ए बेर घुसा लगल हुआ आ दोसर बेर घोड़ा पर लग गया तो घोड़ा के लीद दे खइहे एकर बहिन खतै घोड़ा के लीद दी खाएब। कते हवा बहै मन केना दिन करैया मन खराब बुझाइया ओते ओते बोझ के बोझ रुपैया लगतै। बेटी बियाह केने छी से ओकर कर्जा से अपने तर छी ओते कर्जा कोन बाप जिंदगी में सधैबै किछु नहि फुराइया हमरा। देखी त शीशी हवा बहै देह सिरसिराइया माथा दुखाइया। या कतऽ गेलियै बुढ़वा गे हगना एनिया कहलियै कथी कथी ये हमरा मन नहीं ठीक भेल। तब मन नहीं ठीक भेल त दवाई खेबै तब ने ठीक हेतै कि अपने बने ठीक भऽ जेतै? झुर झुर कर छै ढौआ कतऽसँ लागत अहाँके ओते कोइ कमाइ वाला नहीं है कनिका पाइ दीती जाकऽ हम इलाज करैती। त हमरा एको बार कहलियै ई बात आ लढौआ हम त कहै छै बेटी के बियाह गन्ने दिन ने के लिए त ओहिसँ पूरा कर्जा से तर छी। हां ओहि दुआरे नहीं मंगै छलै हमरा पूरा केहुनी सब मंगला लाज लगे हमरा से। कोन बीमारी है पते नहीं चले। बढ़िया से करा ले बढ़िया से। हाँ ठीक है। कते रुपया है मालूम है? कते है कते कहू था? 1000। हाँ हाँ तो 1000 नहीं पढ़ल छी जा ये जते पढ़ल छी ने से हमरा पता है। की करू 1000 रुपया लऽ कऽ जायब दुकान में तऽ ठैके लेत हमरा। कोनो आलिया फिट कऽ कऽ जाइ छियै फूलो के घर फूल मेजमान इलाज करा देतै आ ढौआ बाँचले रहि जेतै। जाइ छी बेटी के घर आइये मनपूर्णा वाली हे जाइ छी बेटी घर पर केकरो नहि कहबै कनि गाय के बान्हि देबै। हाँ जाइ छियै जब डॉक्टर लग जायब तऽ रंग बिरंग के पुर्जा काटत खून जाँच पेशाब जाँच गई दैया के माथा दुखाइ है तऽ पेशाब कैला जाँचतै आ लाजे हमरा कठौता भऽ जाइ छी। साथीमे जाइ छी अपन बेटिए घर पर कहबै मेहमान के मेहमान हमर बड़ चिकन है पढ़ल लिखल पूरा इलाज करा देते और ठौआ के बचा कऽ चलि आयब। अनिशा न चाय बनाता? हां बना दी। एकला कोइ छियै हम बना देबै ना। बाप रे तते माया न देबा त न नहीं धय। आब देखै छी आब ओकरो बियाह क के भेजऽ पड़तै लड़का खोजै छियै न नहीं दे हमर। अहाँ के की बुझाय हम बैठले छियै से बढ़िया लड़का खोजू दुख नहीं होबा के चाहिए जेना अहाँ अपने छी एते नीक तेने हमर ननद वाला लड़का खोजू हम छी बड़ नीक नहीं हम बड़ खुश छी अहाँ सन जीवन साथी भेटली ने हमरा हम बड़ खुश छी सीना हम कोन कोन छी से तो बुझाउ ने बुझाइ कहली कनका सब्जी बना दै छी आ रोटी बना देबै चाउर के तो सबके लागि नाश्ता भ जेतै बाहर के कैला खाएब समोसा कचरी चप नहीं खाए होई हमरो मन होई कि ना ससुराल चल के घूम जाइब ना आ my के फोन करबै तब जाइब अपना बेटी गे बेटी गो my गे देखी गो my देखियो ना अच्छा बेटी खुश रह खुश रह बढ़िया रहथिन बढ़िया रहथिन गे my गे रुक रुक की कहै छी भैया पहिले बाजी अइली या गाँव में कहाँ कहली गे my गे पूछते पूछते बेटी रे कर चाय बनल है ना हां ले ले ई धदै ले गे my गे तू कोई कहाँ कहले हमरा आबै छै कह के गे हम कुछो बनैतियौ ना तोरा लागी गे गे तोरा बाऊ सब चोरा के अइलियो बुझला गे तोहर बाऊ छलो कह जे जमाना वाला बात समझिनी भ के नहीं जेतै नहीं जा कथी भेलै से केना चोरा के अइली खुश रह बड़ चिकन हो तोहर ननद बड़ नीक हो बेटी गे हां गे दुखरा के कोनो हो कथी भेलै मारकुम के हमरा जे है से ढाबा बहै हो से ठंडा लगै एकदम सिरसिराइत रहै छी एगो स्वेटर ला कहबै तऽ तोरे बियाह मे कर्जा भऽ गेल केना के स्वेटर लिउ ताहि दुआरे अयली आ कहले मेजबान के कहबै मेजबान तऽ बेटे सामान होइ स्वेटर ले लालही बस उतना टा के बात हां एगो स्वेटर देबो ना को देखी तो क्यों तू फोन करती त हम भेजवा देतियो ना ओतबे नहि कथी भेलै देह हाथ दुखाइत रहैया ना हां त कथी कहै जे खून जांच कथी कथी सब कह दै पीना पीना चाय पी त ओहि दुआरे मेहमान लगेली आ 4 दिना रहबै आ इलाज कर अच्छा कोई बात नहीं हम सब चीज करवा देब पहिले स्वेटर आनि देथिन अच्छा ठीक है स्वेटर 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 किन के बाजार से ये चौक पर के दुकान से आनि देब ला ले चाय पी लू हां तू अब रह 4-5 दिन के ना 10 दिन रह तोरा मेहमान नवाजी करबो बुझली पहिल बाजी आयल छे गे त पहिले बाजी देख छी आ स्वेटर आनि देब क्या कही ना ए रानी कलर के आनि दे पिंक कलर के बुझलियै गे सुन ना तो अपना ननद के कही ना जे कनिका गाँव में घुमा देत हम भुतला गेल छलिया तब मेहमान के नाम मेहमान बाबू के नाम पूछते पूछते तब एतै गे भ जेतै गे सुन न हां माय के घुमा चलू माय घूम पूरा गांव हम घुमा देबै एकरो बियाह के बात कइने छियै हां त लड़का के हमरा देखबियै हम जेहने तोहर ननद हो तेहने लड़का खोजब ई अपन जा हो मामा गाम ने हां ओकरे से करा देती बड़ गे हो गे गे हम तो सोचबे नहीं केले गे बड़ा चिकन होते जोड़िए मिलते ना गे अच्छा ठीक है वो बात के बात है कनी घुमा दे हां चल बुआ चल बड़ चिकन गांव घर बड़ बढ़िया निक है ना पर नहीं के है ये हमर अथी काकी के साउस ये बड़ बढ़िया पूरा सब घर में रहिए तो बा के हाय ये गांव में जे है से सबके यहाँ अपने घर है पक्का मकान सब नहीं है कते कोई के है यार बढ़िया है बढ़िया बड़ नीक पक्का ने कथी फूसे के घर द्वार हां बड़ बढ़िया ई घर है हमारा अथी काकी के अथी के घर आ जा बौआ ई खेत कता तोरा सबके हो ना हां तोरे सबके है झुमकी ई झुमकी है ना हां कहै छलै हमर बेटी फोन क के जे झुमकी अबे झुमकी के मेहदी लगवा के आने बड़ चिकन हां कते नीक लगा लगा हां हमरा लगा दिया बुझलियै हां लगा दिया बड़ चिकन है कोल सब के आगे बड़ छोट टाका आई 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 के होबै ये हमर भौजी के माई ये ये लिया समझियौ ना की कहै छी केना छी आंटी बड़ चिकन बड़ चिकन बड़ बड़ अहाँ सब केना छी ठीक छी भने चलि एलियै गाँव घर देख रहते आप कहीं दे हां रहबै वएह देखै एलियै हमर जमाई के कते खेत पथार है बौआ के ये पोखरी अपने है हां जर खसो के कते जारो लगे है के ए आंटी भैया कत आ ई पन्नी में कथी लेने छा रौ की कहियौ दवाई हमर साउस आइले बुझले अच्छा हम परेशान भ गेल छी सब दिन ई होइए ऊ होइए दवाई करेबते करेबते हमरा थका देलक हम मन होइ कहिया भागि जैते केना अपना मुँह से कहियै जे चलि जाउ कथी कहियौ बड़ दुखी में छी ले वही हिसाब ने बातचीत कर न त हिसाब से जाय वाला रहे त हिसाब से बातचीत कर केना कहबै साउस हम कहियै चलि जाउ अहाँ केना आबि के थबे के बैठल रहते कोनो कोनो जोगार लगबै छी। आब थप कर हम कथि करी ओकरा? माय गे आय ठीक लगे हो ना? बड़ चिकन बेटी के बड़ बढ़िया हाँ, लोग। देखी स्वेटरो आनि देलको जमाई। हाँ, ताहिके बाद कथी कहे जिलेबी खेबो कहली जिलेबी आनि देलको, रसभरी खेबो कहली रसभरी आनि देलको, आ बीपी के गोटी सेहो लिए ला गेल हो। हाँ आ कहलुआ कथी आय एगो मेजबान हाँ माय के दवाई, बीपी के दवाई मेजबान खाए। एगो डॉक्टर के ने कहलखिन ग जे गेठिया है भोग गिरह गिरह सब दुखाई। आय त तखन त केला नै कहली त एके बाजी दवाई चलत ना? एक बेर में कह दी ना। देखिए देखी बेटी के डॉक्टर ल जाइ छियै ना त एगो 9 टा के बेमारी कहै छियै त कहै पेशाब जाँच करबै हमरा लाज लगैत। ताहि दुआरे जे जे दुखाइया ओकरे दऽ मेजबान गेठिया के दवाई जानो कहू ने डॉक्टर के गेठिया जे का है गेठिया हो ना? हाँ गेठिया कटी कटी दुखाए जाओ गोटी दे दूटा ले लिए जाओ। दुखे देर में जल्दी नहीं होता केन के देर में जेते त नहीं होता। देखी त दुखाइया अखनी आ खेबै हम लाइव दै छी। आर कुछ रुको आर कुछ लाबक हो एके बार में मंगा देबो की ओ थाक जाए काम को के होबे है ना तै दुआरे त छोड़ दही त कुछो नहीं लबै जाय। नहीं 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 से बात नहीं आइ से बात नहीं। तू त केना पिता गेली गे? पिता नहीं गेलियो आ बेटा देह हाथ में टीस मारैत रहैया। ला न जाय दै छी न कथि खैबो कहै छली तखन त? तखने कहलुआ कथी हां अखनी पुस महीना है हां बगिया बनैते त बगिया खैती। त एना कर ना हम सब चीज कह दै छी उ बनाबो हमरा नहीं आबे कि तू बना देबी? गई वो बनबा कहबे त हमरा माथा दुखाइ लगे जा मेजबान के माथ दुखी के दवाई कहबे नहीं के या नहीं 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 फोन कैला करबी मेजबान परेशान हो जाय या बधाई त पठाबिए। अच्छा ठीक है। हां उ काकी के कह के बगिया बनबा दै छी रुक। बगिया खैती हे गई वो जे छलुआ टोला में पूरे खेत देखलियो पथार देखलियो जमे कुछ बड़ चिकन मन पसंद ननद के कहि न कनिका कुछ बना देती अखनी खाइ ला तरुआ बगरुआ कुछ खाइ त मन बाप रे दुखते दुखते दुखाय लागल हमरा। कनिका पानि ओ जे पानी में घोर के पिया पड़ता है। ए घोर के पिया पड़ता है। हाँ। ओ कहली कथी? हाँ। कहि ना कोई माथा दुखी के दवाई आन दियला। माथा ए छोड़ने ने छोड़ धाका पकड़ने अखनी ठंडी चली आई सब आब कनिका ई सब कनिका आराम है गिरह दुखाइ छलै त दवाई आनि देलखिन ग बीपी बढ़ल छलै तकर दऽ देलखिन ग। तभी तक पूछली है यार कुछ होय है लेकिन नहीं कुछ होय है। मेजबान कहै त लाज होइ छलै बेटी। एना कर छी हम एगो डॉक्टर के घरे में राख ले छी आ दुकान उठा के ले छी होता है नहीं तब सब छोड़ दी आ नहीं त डॉक्टर के बजे ने या आ हमरा देख लेतै। जाउ ना जाउ ना जाउ ले नहीं आउ ने जाउ ना कथि देखै छी? जाइ छी माथा तो की आ कनी अथि पेट झरी वाला लाइव ग छोड़ दही गे छोड़ दे आइन तो केना बुझ गेली पेट झरी है मां जमाई लग में लाजे नहीं मंग कहलिए या आय फोन क दही पेट झरी के दवाई सी आरो कुछ त नहीं हो ना? आरो कुछ नहीं अखन त कहि दे दांत दुखै हो। नहीं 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 दांत त हमर सब चीज ठीक है। आँख ठीक हो? आँख हां आँख नाक नाक में खून त नहीं निकले हो? गे कहियो काल पछिया बहै है त नाक में से खून बह लगै त या बधाई न डॉक्टर के ल कहियो त तबाह क देने हम जहिया से घर आलिया चैन से रहने दिया दौड़ के ई होइया दौड़ के ऊ होइया गठिया के दवाई माथा के दवाई पेट झड़िया ये हमर पैसा के पूरा पानी जी का बहा देलको। आब ओना नहीं होते ससुर के फोन करै छियै कहै छी केहू ने ल जाओ। हेलो हम बाबू गोर लग छी एकटा बात कहू त माँ के कोन कोन बीमारी होइ है? हाँ 4 दिन से आबि के बैसल हब आ परेशान करके धऽ देने हब एकरा केहू ना ऐसे ल जाओ नहीं तो ठीक नहीं होत। ई केना हम कही अपने से जाइला जाओ अहाँ ठीक या भन ई बुढ़िया बुढ़वे होते शांत होते आब दे जो बेटी घर दुआर छोड़ के हम मजबानी खाए लगे बेटी घर है आयो आबै चोतै तो बाप से भेंट नहीं करेलियो तो हम उ नहीं झूठे के हमरा कहै छलै ई बीमारी होय उ बीमारी होय बस ओकरा घर हम इलाज नहीं करब किया से बेटी गाम में गेलै हाय जाइ छी हम बाप से भेंट करेबै सार की नटंकी बोल नटंकी करत रहल घर में। My हां आरो कुछ आइन दो नहीं अब अखनी भ गेलै काल खमा होतै। नहीं आइए खाउ ना आइए खेबै त कथी हेतै कोनो चीज जे मंगबै के जाइए मंगाओ। डर लागै छियै? खुशी रह खुशी रहू तू नहीं कहि का आबै छ। हां हम त कहि के अबतियो हज की कहे कहि जोगी के कारण से नहीं कहलियो आर कथी हे सुनू ना हमरा ई बीमारी है चुप बाजा दे बेटी जमाई त बेटी जमाई त की भेलै अपने आदमी है ना पड़ोसिया त है बाजू ना बाजू ना कथी कहे कि हमरा ई बीमारी है त हम कहले लिअ 1000 रुपया देली जाओ इलाज कराओ ग इलाज करबै के सटा पर तोरा घर चलि गेली देखी केहन कंजर मौगी है देखी गे तै दुआरे आयल छी आ एकटा बात कहता तू मेजमान के कैला परेशान के कथू कहलिया मेजमान नहीं कुछो नहीं कहली हम देखलिया आने बेसी वना बाजू हम बैठ चल उठ तू उठ चल खा जाइ छियै बेटी जाइ छी कुछ खा खा जा नहीं नहीं थाकल छियै कोनो खा था के नहीं खा के जा ना कर इहो त हमरे घर भेलै ने भा गेलै चल चल बेगन बेगन जाइ जे माय के ये दवाई सब लो जाओ दवाई सब सब दवाई लो झगड़ा दिया गई बाबू गेठिया है गेठिया है सुनते ओहि में साड़ी सब है आ बेटी तहु दू दिन चलि अबिहे चल ऐसा खा हमरा कोनो बीमारी नहीं तो हम केला जी ई तो हम भगलिया आइडिया लगलिया बुझली ना नहीं त अहाँ के मतारे से हिल वाला नहीं छला क्यों ना आदमी छियै केहन आदमी छियै मतार के तरफदारी करी छियै से बात नहीं है चार पाँच दिन से हमर जिंदगी छल नरक बना देने ई होइए ऊ होइए एक बेर मिली बाजी है ई खाइब ऊ खाइब करिए अंदर से हमरो पीत लड़े छै लेकिन हम माई है केना कुछो कहते बढ़िया भेल आब खुशी ना खुशी कि नहीं आने वाले हैं मेरे बाबूजी टीरी डी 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 टीरी डी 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 आ हे देख छ बड़ ठिठिया अच्छा की बात है कनिया नहीं बात की है हमर बाबू फोन केने छले की त आबो वाला एते तर पर खुश बाबू आबो वाला हां हमर बाबू चला बहुते दिन देखला भ गेल हमरा सब के ओ जाते अहाँ के दुरागमने में जे आयल रहै पहले विदागरी ने ओ हमर बाबूजी नहीं छले त ओ हमर कक्का बात ओ कक्का छले कक्का छले हां बाबू या ओ बाबू खुशी रह तू बहुत जीवा हो तोर नाम लै छले हां हां आ ई के है केना छथिन ठीक छियै हम छियै काकी अहाँ के समधिनी ए समधिनी छियै नमस्कार समधिनी नमस्कार नमस्कार आइया फूल आय ये यहाँ के बाबर चिकन छोटे मोटे के है कोई गोरा कोरा उठा के लगा पार भ जेतै हां त उठा के देख पलरा भारी छै ये बुझलियै ने मजाक को जोनी त नहीं कनिया जा पानि दियो पानि दियो हम बड़ी सुंदर लगै छियै बस समधिनी के देख बारे लाइन नहीं मारू बैठू ना नहीं बैठू ना यार की कहू दुख सुख वाला बात कहू ना यहाँ करे कुटुम में भेल हां सबसे पहिलका बात यहाँ के सोम है हम पितिया साउस छी हां कहू ना अहाँ के सोम है कहिया कत बौर गेल ए बौर गेल तब केकरा लग रहै छी अभी केकरा लग रहबै टोल समाज के माया प्रेम देखै छियै ओकरे सब में रहै छी वो तो बात है हमरो घर वाली चल गेल चल गेल हां ऊपर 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 चल हां भगवान के लीला देखी केकरो घर वाली चल जाए केकरो घर वाला चल हां भगवान के लीला अपरंपार है चलो ना बाबू चलो ना चलो ना खा लिया जा खा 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 खिया पिया चलू समधिनी खाइ ले समधिनी हे बुझलिए समधिनी हां चुप ना कनि का दिन रह हे धबै छ समधिनी बहिर छियै नहीं बहिर नहीं छी चलू ना खाइ ले जा खाओ गा तू चलो ना काटी खाते रहे 10 दिन 15 दिन जना होते तना रहते अहाँ के बाऊ के देखली अहाँ के दुखनामा देखलिया छाती फाटि गेल हां अभी राख अहाँ के माय मरि गेलै हमर साइ चलि गेलै काकी केला बाप बीतल बात के करे परेशान रहै छी ठीक भए त सब बा हां गै दैया गै अकेले बुढ़िया बैठल अहाँ खेत रखबारी करै छथिन नीक करै छथिन आइ काल्हि तऽ देखै छियै लोक के आलू रोपि लै है कुछो रोपि लै है माल जाल सबटा सोरे लटकैने रहै है बूढ़ आदमी छी कथू कर नहीं सकै छी की करबै भगवान है सबसँ बड़का बेलगा देलकै पुतहु बेटा बेलगा देलकै तऽ बेटी घरे छी देखियौ देखियौ की करबै बेटा बेटी में कोनो फरक नहीं नहीं हमरा सबके सास के देखना हो नहीं छियै हम एलियै तऽ साड़ी देलकै एगो साड़ी बड़ चिकन है देखने छलियै या काकी के पेन है बड़ चिकन कते जार लगे है काकी आय कतऽ जाइ छै गै बड़े हँसै छै नहीं हँसै नहि छै बौआ रौ रो फूल के बाउ आयल है हाँ। कते के एतनी टा के ढुनमुन ढुनमुन हम तऽ देखै छी हमरा नहीं नहीं भरैया ही भुआ कते देखी कते देखी ओते जाइ छी बतियाइला कनिया कनिया है कतऽ छा या बाहर निकल। हां नहीं काकी है कथी भेलै? बाप चलि गेल ना हमरा पोखरी दिसन गेल रहे बुलै ला। ये बुला गेल है वही ला अइलियै। काम छलै से? नहीं वहिना गपशप हाल समाचार। ये मोर ओकरे पुरान गेल के कथी? बैसल बैसल मन नहीं लागे छै ना, हम कहली जा ना हमर घूम। हाँ ठीक कहलियै, हमरा सबके घर से पठाइए ने दै छियै, घूमतै फिरतै देखतै जेतै। हाँ जा। हाँ नहीं काकी छलै कहू ना। मौसम कते खराब भऽ गेलै, तार लड़ऽ लगलै। कहलियै जैकेट लपेट, जैकेटे सड़ि गेलै घर ही। केकर हाथ है? के छियै यै? चिन्हू आँय? चिन्हू ना हम। हम एहन केना चिन्हबै? एकरा के एहन केकरो चिन्हबे नहि करै छियै। दूर जाउ, हम समधिनी। आरे बाही चोद हाथी कत अतऽ कथी करै छियै? सारा दुआ समधि कहि के एना कतौ गारि पढ़लकै या ताहि एना अचानक केना चलि एलियै? एगो बात कहै छी, अकेले दिन कटनाइ बड़े दिक्कत। सेम सेम टू यू। अहूँ के से? हाँ। एगो बात कहू? कहू ना। हमरो घर वाला गेलै कतऽ गेलै कतऽ ने, ओरिया देश में कोन रोरिया गरलै। हाँ। विदेश गेल रह या 13-14 बरिस भऽ गेलै तब पता चलै जे बौर गेल। बौर गेल? एको गो ने पैसा कौड़ी कुछो ने, ई अपन सबके देख कऽ मुँह ताकि कऽ जीबै छै सब। हाँ। कहऽ चाहै छलियै या आब तऽ अहूँके घरवाली स्वर्ग भऽ गेल। हाँ जी हाँ। हमरो घरवाला बुझियौ एक लेके सेनुर घरवाला नामके लगबै छी, आब नाम नहि। तऽ कहलियै अपना दुनू गोरे बियाह कऽ लीती। बियाह? हाँ, तऽ अहाँके देखलियै तऽ हम कहलियै दुख देखी दुनू गोरा दुख में दुख जे टकरेतै हाँ। तऽ सुख में परिणत भऽ जेतै। हाँ हमरो एहिठाम हम सम्हारि लेबै सब चीज। हमहूँ तऽ इहे सोचने छलियै, हम कहै वाला छलियै हम तोरा हमरा से पहिले अहाँ। निर्लज्जा समित केहन बात बजै छै। के तखन से फुसुर फुसुर करै है? बियाह जहिया कर ओहन बात ई बुढ़िया कथी करै है? नहि ओहन बात नहि बजै छै, अहाँ सब मजाक करै जैसे हम कहि दिए फूल के। दुनू गोरा के बड़ जमतै। आ जमतै की? देखियौ हम छी नमहर, यहाँ छी छोट। हाँ। नीचा कोठी तर में कोनो काम लगतै तऽ यहाँ के घुसिया देब। हाँ। आ ऊपर जे छजी उजी पर रहतै सामान सब तऽ हमरा कहब हम उतारि। जोड़ी बड़ चिकन रहत। आ ये एकटा गप कहू तऽ? कथी? देखियौ एहन बेटी घरे आयल छी हम। हाँ। आ कोई जे अपना दुनू कोई के देखते तहन डर के बात है ना। बक जो कथी के डर? बेटी घर पर आयल है, हमहूँ जन जहाँ से बियाह करबै तऽ ओहो हमर बेटी होतै। रिलेशन हम सबटा सम्हारि लेबै, खाली यहाँ नहीं डरायब। अहाँ नहीं डरायब। कहै प्यार करने वाले कभी डरता नहीं। हाँ। आ जे डरता है से प्यार करता नहीं। हम तऽ बिल्कुल नहीं डरे। तऽ अहाँ नहीं डरायब। हाँ। आ बाकी हम पूरा गौआ के हम सम्हारि ली। होते। बाजी तऽ हम कहने छी। आय आय फूलो, आय यहाँ के बाप अइला आयल है रसलीला करे लागी, दोसरो के बाप नहीं है। मुँह सम्हारि के बाजू कहि देलियै। अहाँके कथी, अहाँके कथी बिगिन केलकै से? कथी बिगिन केलकै? ओइ कलकतिया वाली जौरे बैसल हवे यहाँ के बाप। तऽ कथी भऽ गेलै तऽ? लाज बिचारी लगै है। बस बैसला से कथी होइए? केहन दिमाग नहीं है जी भाई? बैसला से कथी होइए? तऽ बाहर जाके बैठतै, घर अंगना में नहीं बैठ सकै है। उठा लेबै की? चाचर में। कथी? जा घरे जा। या चलि एली। कथी भेलैया? है कथी भेलै? कथी चले है? कुछो न चले है कनिया, साफे बात। हम ओना ओहन आदमी नहीं छी। हाँ। ओते दिना 25-30 वर्ष भऽ गेल हमरा घर वाला के बौरला, हमरा बारे में कुछो सुनलियै या? डिठा दानी कहै छी। अहाँ के बाबू हमरा पसीन है, अहाँ के बाबू हमरा I love you कहलक, हम ओकरा से बियाह कर। माले कथी है या तऽ बताई है, बाबू बताई है। आय कि कोई लोक ले कोई ल जाए। यहाँ चिंता नहीं करू। आय करबा लाज नहीं हो, बुढ़ारी में घिढ़ारी करै छियै। लाज कथी के? आ बेटिए के कहै छियै I love you. से नहीं अहाँ के समझा देलियै, बियाह होते तब अहाँ के बेटी माना। हाँ, कथी बियाह। के बियाह? बियाह करबै हम। हाँ, के माय के हाथ माछ उतार, हाथ पाकऽ उतार। लागल हो। कनिया दिमाग नहीं तोहर। कनिया जुग जमाना बदलि गेल। हाँ। लोक के देखियौ कोई केकरा जरे फसि जाइ, जमाइ जरे फसि जाइ तऽ फला नाति जरे फसि जाइ। हम ओहन आदमी नहीं छी। फसबो के लिए बियाह करऽ के मन है तऽ समधि साथे, तऽ समधि समधिनी के मजाक होइते रही। अहूँ के तऽ माय भऽ जाय, हमरो तऽ साँय भऽ जाय। कैला कि घरे कोई नहीं छै हमरा रेख देख हाँ, करे वाला। यही ताहि दुआरे शादी करबै। लोग के घर में बेटा बेटी बिगड़े है, एकरा देबा। घर के बापे मतार सब बिगड़े जाय जाय। जो निकाले या सब तो सब तो सब कुछ नहीं बात। लबरी लबरी जाने आदि के स्वाद जवानी। बुझा यहाँ के घर वाला छोड़ के होत कतौ बौर गेलियै, मुँहे कान तो देख जो नहीं अपन घर वाला के संभार ना। कथी कहते लोक सब? लोक सब जे कहते तकरा हम देखबै। अहाँ अपना बाप के यहाँ देखू। हाँ बाप हाँ तोरा अकेलापन बुझाइ है तऽ तू ओतै रह ना। अच्छा। तोरा घरे कते दिन रही? कते दिन? हाँ गांव पड़ोस के आदमी देखते तो कहते फूलो के बाप फूलो घरे। हाँ, ये जब- ओकरा अपना घरे के ख्याल नहीं है। से सब कहतो उल्हन पाती देखता हम सुनबे ता घरे बैठ के। तऽ हमरा उल्हन देते तऽ तोरा चिकन लगता। कनिया ला हम सोचे छी बियाह के अपन घर रहबे। हमरे घर पर रहतै। लोक के बियाह करे है तऽ ससुरा जाए, हम बियाह करबै समझ से तऽ सुनू ये ना। समझ के घर गाँवे ने रखबै। नहीं सुनू ना, हम ये नहीं रहब, हम अपना घरे रखब आके। मंजूर है। हाँ। मंजूर है, हमहूँ तहन ससुरा जेबै। हाँ। कनिया हे हे गोर लगै छियै, हमर बियाह कौना डील डल से करा दा। अहाँ चिंता नहीं करू, हम करबै बियाह, राजी छियै। अहाँके बाप लेकिन जवानी है, देखियौ ना हम देखेंगे जाके दिया छम छम करेंगे, मन करे कोरा लऽ के घुमे पे। चलू ना अबै छी घुमि के तऽ। नहीं अखनी नहीं, बियाह होतै तऽ। जा ना जा ना, आब कोन टेंशन है तोरा सबके? तू सब तऽ उदाम छा, तू सब नहीं गए हमरा सामने नहीं। आब बियाह के तैयारी कर, धूमधाम से बियाह करबै। से गैर नहीं लचकाब कह दै छी। तगे मताई रहतै, नया मताई खुशहाली में बियाह करबै।